आइ तोरा रे पूछब, आब No, no, आब तोरा कथी no. काम नहि भेल छै घरमे। ई घास और आनल छै तऽ ओहने के काटि कऽ आना छै, राखि देने छै। घर और एते गन्दा। कह तऽ ई कोर फुटा मर्दबा हाथ घड़ी घर से बाहरे रहै छै, कतऽ गेल छै नहि गेल छै। देखी तऽ ई लाखवा वाला के ई पाइपो राखै लए कतऽ राखलकै पाइप? की करबै ई मर्दबा के? मन होइ छै कि छोड़ि छाड़ि कऽ चलि जाउ अपन नैहर। एहन मर्दबा के तरमे हम नहि रहै लए चाहै छी। सबटा काम हमरा करऽ पड़ैया घरमे, एकटा काम नहि करऽ सकै छी। कोन मर्दबा के तरमे हम पड़ि गेली, थाह नहि लगै है। हवली वाली ए, अरे बाप रे बाप। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल रहियै? कतऽ गेल रहियै? कतऽ गेल छलियै से पहिले कहू तऽ। कतऽ गेल रहियै? अहाँके कोन अथी चिन्ता यऽ? एते खेत जे करै छियै। गै मियाँ, जे हमरा कथी के ने चिन्ता होइ छै? ई पाइप सब चीज एतऽ राखि देने छियै, ओ के के उठा के राखतै? हमरा बते उठै छै? घर मे रहै छियै, वएह जन करै लए गेल रहियै। अन्हारे से जन केलियै यऽ। जन करै लए छलियै? छओ सात आठटा जन केलियै यऽ। बुझलियै? अहाँ ठीक 10 बजे नेने एबै जलखै। अच्छा ठीके छै, हम जाइ छियै, बना बना लेबै आ हम नेने आबै छियै। अहाँ जाउ छठिना जाउ। आ बेंगबा रे, रे बेंगबा। इहो छौड़ा कतऽ मरि जाइ छै किया ने गेलियै बजर खसुआ के। जेहने बाप तेहने बेटा रहै छै ने। फेर हम संठ नहि बाजू तब। अच्छा जाउ, अहाँ जाउ, हम खाना बनाबै छी। चल रे बेंगबा, जो तऽ पानि लगे, पानि डाले तऽ डोलमे। चल। भादव के लादिया रे तुम तो धोखेबाज हो, वादा करके दिल जलाते हो। रे छोरा, कथी तकै छियै भरा? चल ना गाड़ी में। के बेर भए गेलै, एखन तक जलखै लए कऽ नहि गेलै। एहन के चटा कऽ कहने रहियै आ से मौगी बात नहि बुझलकै। हँ, कतऽ आबै छै छै कतऽ? हँ, कतऽ नहि आबै छै। नहि एहि दऽ कऽ आबै छै, नहि ओहि दऽ कऽ आबै छै। कतऽ छै, कतऽ छै? आइ तऽ मोन पिरा गेल। बसिएमे अहाँ छियै। कस के चल ना, बाप तऽ भूखे मरत हेतौ। कना छै मर्दा अभी तऽ रौदामे? आब कोना के अरे भौजी गे, अरे गीत गाबै के लुरि छौ। तोहर बहु तऽ जलखै कलौ लग तऽ आबै नहि छौ, अते बेर भऽ गेल। अपना तऽ गीत गाबै नहि छौ आ केहन तोहर बहु छौ से जलखै कलौ लग अभी तक नहि एलौ। देखो तऽ कते बेर भऽ गेलै। ए, मोन तऽ पिरा गेल। मोन हे घर में जाके कोदारि से काटि दी मौगी। हमरे नाम छै धबोली वाली से जान लिए तऽ चल जा तोरा घर, बुझली? हम रहबे ने करबो तोरा घर। अरे धबोली वाली, अरे धबोली वाली, धबोली वाली, ए धबोली वाली, ए क्या था हो? ए बच्चा ये नहीं यागो, ये नहीं यागो बाबू को। No, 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 no. अरे ये क्या दुनिया पटकर मारा दिया, दू चार थप्पड़ के लिए मौगी रुसा जाइ छै। अरे शांत हो ना। जल खेला लेट कर को हे थप्पड़ मारल ये। मतलब तू ले रहल छी तोरा? अरे ओकरा मारलिए, हम पीछे के खस पड़लिए, वो कटा देखी ना खसो ले गेल है, देखी कते खुल गेल। अरे बाप अरे बाबू को तू जो ने कहा। तोहर घर वाली छौ। तो हखनी हमरा तामस लागल छै, फेर बड मारि मारबै। नहि, तोहर तामस तऽ बुझने छियौ रे। मारिहे नहि। एगो आब नहि पठा सका, मौगी मरि जेतै। आब मारबै तऽ मरि जेतै। हमर तामस नहि बुझल छौ तोरा। से तऽ बुझल। एक नंबर के खराब तामस छै हमर। रह ने रे, शांत हो ने। तू लाठी ले। हाँ। कहने छै ढोल गवार सूत्र पशु नारी। हाँ। ई सब ताजन के अधिकारी छियै। आ खिसिया के जी अपने डर से मौगी घुरतै। काका तू बुझै छी हमर तामस मत खराब छै, हमरा नहि ने भेज तू जो ने घुरा दे ने। जो ने तू नहीं कुछ कर। अरे हे रे बाप रे बाप। हमर तामस नहि बुझल छौ। ये तो बुझल छै। मरि जेतै एक चाट में बगी बगी। मारी है नहीं, मारी है नहीं। नहि मारबै। जो ने खाली धामस के खाली। काका तू जे छी ने बड़ जो ने तोहर शपथ काका। हे तोरी जो ने तू जेबै ना। ए धबली वाली, ए धबली वाली, ए ने सुनबो ने सुनबो। कथी लाला करै छै? आँय? कथी लाला करै? जा ने से। ए धबली वाली, कथी भेला? आँ, कथी भेला? से कह तऽ। मन ठंडा नहि भेलौ एखन? आँय? लाखबा वाला टुटकी हमर वाला तामस नहि बुझल छौ तोरा। हमरा मारै छै, देखो देह हाथ फुला देने छी। हमरा अति शरम लागै छै, मोरे केना मारबै? आइ आब नहि मारबो, तोरा छोड़ि देबौ। मारबी? मारबो ना। मारबी? हमरा मारबी? हेगो फेर। हेगो, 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 हेगो। हेगो, बाबू, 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 रे, मुसा, कथी लेली से कह तऽ? ए धबली वाली, कथी लेली? धबली वाली। कथी? तोरा कथी? ए, तोरा कथी? रे, मुसा, आब तोरा कथी रे? आब तोरा कथी? आब तोरा कथी? कथी आब तोरा? आ से कह तऽ। आब तोरा कथी? आब तोरा कथी? उठि गेलियै तऽ काटि देबौ मौगी, काटि देबौ गे, काटि देबौ। अरे छोड़ा मत कहै छौ जे हमर तामस खराब छै, तू बात अरे मौगी मारि देतै। छोड़ा के मार देलकै हां। नहीं तऽ बाबू, घरमे चारिटा धिया ओकरा करैत करैत हमरा भोर से साँझ बीत जाइए। आ तब ओकरा नाश्ता लए के एलियै खेतमे, घर से तऽ ई मर्दबा हमरा उनटले गारि पढ़ैए मारैए। देखा तऽ कते देह हाथ फोड़ि फोड़ि देलकै। कहत ओकरा तोहर रहै वला छै। आँय? एको बेर हमरा कहल कने मानै हम ई पूछै छलियौ उल्टे चल। प्रशंसा करै छला तोरा माय बाप के जे बड़ी ऊंच खानदान के छै आ तू आबैत मारे छोड़ा के दशा देखत लोग की कहतै संसार में जे घर वाला के मारलकै है एहना होता करै छा। कहत बाबू आ तू जाइ छ कतऽ? हम जाइ छियै अपन नहीं और हम नहीं रहबै एकरा तऽ हमरा से कहि दी। जा तू घुर के। चल चल घुर एहन मर्दबा घरमे केना रहबै? के। अरे चल चल घुर के, चल। हमरा छाती तोड़ि देलकै। चुप देखो तो छोड़ा के बाप रे एहनो देखि दया छै। चुप चल हमरा जा छाती बाबू कहै छै तऽ हम जाइ छियै। चल बाप रे बाप। छाती तोड़ि ओकरा पकड़ रे अरे धन्यवाद। पकड़ रे। चलू चलू, आबि से झगड़ा नहि करबै।